नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। एखनुक सबसँ बड़का खबर मधुबनीसँ आबि रहल अछि। मधुबनी शहरमे काल्हि अर्थात 5 जुलाईसँ अगला 72 घंटाक लेल लॉकडाउनक आदेश जारी भेल अछि। ई आदेश जिला मुख्यालय के गिलेसन बाजारमे 9 गोट नव संक्रमित भेटलाक बाद जिला प्रशासन मधुबनी जारी केलक अछि। आदेश अनुसार एहि लॉकडाउनक अवधिमे मात्र किराना आ दवाइयक दोकान खुजल रहत, से सब दोकान बंद रखबाक आदेश अछि। एकर अतिरिक्त वाहनक परिचालन पर सेहो रोक रहत। हँ, एम्बुलेंस के एहि बंदी सँ मुक्त राखल गेल अछि। आदेश इहो अछि जे जँ अहाँ दवाई वा किराना खरीदारी के लेल घर सँ बाहर निकलै छी तऽ मास्क लगा कऽ निकली, अन्यथा 50 रुपयाक फाइन सेहो काटल जायत। तऽ एखनुक सबसँ बड़का खबर जे मधुबनी शहरमे काल्हि अर्थात 5 जुलाईसँ अगला 72 घंटाक लेल लॉकडाउनक आदेश जारी भेल अछि और ई आदेश मधुबनीमे कोरोनाक बढ़ैत संक्रमण के देखैत जिला प्रशासन जारी केलक अछि। देखैत रहू समदिया डॉट कॉम।